अपन माटि अपन पानिपर हमरा गुमान अछि। कमलदेव, मिथिला हमर प्राण अछि। नमस्कार, हम मोहन महतो कोइरी। विदेशमे बहैत घामक गजल सोइद रागक पेज नंबर 16 से लेल गेल ई शेर अपने सबके समक्ष रखैत जानकारी कराबऽ चाहब कि ई गजल संग्रह सोइद राग के हम हरेक गजल हरेक शेर वाचन करऽके चेष्टा केने छी, कोशिश केने छी, प्रयत्न केने छी। तऽ अहिना अपने सबक सपोर्ट, अपने सबक सहयोग हमरा आ सङ्गहि ई गजल संग्रहके सेहो अपने सब देब, सेहो हम अपेक्षा केने छी। ई गजल संग्रह हरेक पाठक सबसँ हम अनुरोध करब जे अपने सब एक बेर कीनी, ताकि एकर बाजारीकरण हेतै। एहिसँ किछु जेहे पैसा आमदनी हेतै, जे सम्पादक सब छै जतेक खर्च भेल छै ओहिमे सहयोग हेतै। तऽ हमरा सन सन आ हमरा सन सन बहुत जे एहि गजल संग्रहमे अपने सब देखबै 12-13 टा गजल गजलकार सबके गजल छै, हुनका सबके हौसला मिलतै, हौसला प्रदान हेतै। ओसब आओर अपन भाषा साहित्यमे अपन कलमके निरन्तरता देतै, से हमरा आशा छै, विश्वास छै। आ अपने सबके बनल रही से अनुरोध सेहो करऽ चाहै छी। तऽ आब दोसर शेर अहिना हम बिहान राखब, आ नहियो राखब तऽ निरन्तरता हम देब, से अपने सब कामना करी। धन्यवाद।